भारत आ पाकिस्तान बीच एतेक जल्दी युद्ध विराम भऽ जायत, सामान्यतया युद्धमे सहभागी सब सेहो सोचने नहि छल, मुदा भऽ गेल। भला ही ई सबके लेल हितगर छै, मुदा ई भेल कोना? सबठाम उत्सुकता छै, बहुतोके जिज्ञासा छै, भेलै केना? ओ दिल्लीमे सेहो बहुतोके जिज्ञासा छै, इस्लामाबादमे सेहो बहुतके जिज्ञासा छै, एते तक कि आओर आओर देशके नेपाल सहितके देशमे सेहो जिज्ञासा सब छै जे युद्ध विरामके लेल केना भारत आ पाकिस्तान सहमत भेल। हमसब किछु जानकारी जुटौने छी से अहाँ सब संग साझा कऽ रहल छी। अमेरिकी उपराष्ट्रपति जे डी वेंस भारत आ पाकिस्तान बीचक ताजा लड़ाइमे दखल देबऽसँ अस्वीकार करैत 9 मईके कहने रहथि, हम युद्धक बीचमे कोनो प्रकारसँ दखल नहि देबऽ जा रहल छी। ई मूल रूपसँ हमर काज नहि अछि। वेंसक ई बयान ट्रंप प्रशासनक ओ नीतिक अनुकूल छल जतय ट्रंप कोनो आओर देशक लफड़ामे सँ यथासंभव दूरी बना कऽ रखनेमे विश्वास करैत अछि। फेर एना किएक भेल जे 24 घंटा नहि बीतैत अमेरिका दक्षिण एशियामे कोनो अनहोनीक आशंका सताबऽ लागल छल। एकर बाद वाशिंगटनसँ लऽ कऽ इस्लामाबाद आ दिल्ली धरि कूटनीतिक गतिविधि अचानक तेज भऽ गेल। भारत, पाकिस्तान आ अमेरिका तीनू देशक राजधानीमे फोनक घंटी घनघनाय लागल। अमेरिकाक अखबार न्यूयॉर्क टाइम्स एहि पर एकटा विस्तृत रिपोर्ट जारी केने अछि। एनवाईटी अपन रिपोर्टमे लिखने अछि जे उपराष्ट्रपति वेंस आ विदेश मंत्री मार्को रूबिया ओ अनहोनीक आशंकासँ ग्रस्त भेलाक बाद वा ई कही डरसँ आइसँ 25 साल पहिने अमेरिकी राष्ट्रपति बिल क्लिंटनक अवस्थामे पहुँच गेल छल, जखन कारगिल घुसपैठक क्रममे भारत आ पाकिस्तानक सेना आमने सामने भऽ गेल छल। ई डर छल जे दुनू पड़ोसी युद्ध कहूँ परमाणु आक्रमणक रूप नहि लऽ लए। 25 अप्रैलके पहलगाममे 26 तीर्थयात्रीके आतंकी द्वारा हत्या केलाक बाद 7 मईके भारत जवाबी कार्रवाईमे एहि युद्धके फेरसँ न्यूक्लियरमे जायके खतरा पैदा केने छल। अमेरिकाक चिंता तखन आओर बढ़ि गेल जखन भारतक मिसाइल पाकिस्तानक नूर खान एयर बेस तक पहुँचि गेल। पाकिस्तानक न्यूक्लियर हथियारक देखरेख करयवला मुख्यालय नूर खान एयर बेसक लगपास अछि। एनवाईटीक अनुसार वेंस आ रूबिया कार्रवाई करक लेल प्रेरित करयवला बात इएह छल जे पाकिस्तान आ भारतीय वायुसेनाक बीच गम्भीर हवाई लड़ाई शुरू भऽ गेल छल। पाकिस्तान भारतक शक्ति परखऽके लेल भारतक हवाई क्षेत्रमे 300सँ 400 ड्रोन पठौने छल। मुदा चिन्ताक सबसँ बड़का कारण शुक्रक अबेर राति आयल, जखन पाकिस्तानक रावलपिंडीमे नूर खान एयर बेस पर विस्फोट भेल, जे इस्लामाबादसँ सटल छल। सैन्य अड्डासँ नजदीकवला शहर नूर खान एयर बेससँ इस्लामाबादक दूरी मात्र 10सँ 15 किलोमीटर अछि। एकर एकटा सुपरसोनिक मिसाइल एहि दूरीकेँ 3सँ 4 वा 4सँ 5 सेकेंडमे तय कऽ सकैत छल। नूर खान एयर बेस पाकिस्तानक एकटा महत्वपूर्ण सैन्य प्रतिष्ठान अछि। ई पाकिस्तानक सेना सेंट्रल ट्रांसपोर्ट हब अछि, जतयसँ पाकिस्तानी विमान हवामे ईंधन भरैत अछि। ई केंद्र पाकिस्तानी लड़ाकू विमानक उड़ान भरयमे मदद करैत अछि। एकर अतिरिक्त जे महत्वपूर्ण बात आयल अछि ताहिमे केंद्र पाकिस्तानक स्ट्रेजिकल प्लान डिवीजनक मुख्यालयसँ किछुए दूर पर अछि। स्ट्रेजिकल प्लान डिवीजन हवाई पाकिस्तानक ओ इकाई अछि जे देशक शस्त्रागारक देखरेख आ सुरक्षा करैत अछि। मानल जाइत अछि जे पाकिस्तानक परमाणु शस्त्रागारमे करीब 170 वा ओहिसँ बेसी परमाणु बम राखल अछि। इहो मानल जाइत अछि जे ई हथियार पूरे देशमे पसरल अछि। पाकिस्तानक परमाणु कार्यक्रम लम्बा समयसँ परिचित एक पूर्व अमेरिकी अधिकारी शनिदिन कहलनि जे पाकिस्तानक सबसँ बड़का डर इएह छल जे ओकर न्यूक्लियर कमांड अथॉरिटीके नष्ट कऽ देल जायत। एहिसँ पूर्व अमेरिकी अधिकारी एनवाईटीके बतौलनि जे नूर खान एयर बेस पर भारतक मिसाइल आक्रमणसँ ई चेतावनीक रूपमे बुझल जा सकैत अछि जे भारत एना कऽ सकैत अछि। अर्थात नूर खान एयर बेस पर भारतके आक्रमणक ई अर्थ निकालल गेल अछि जे भारतक लग पाकिस्तानक न्यूक्लियर कमांड अथॉरिटीके नष्ट करयके क्षमता अछि। बता दी जे शनिदिन भारत आ पाकिस्तान पर जवाबी आक्रमण करैत ओकर एयर बेसके निशाना बना कऽ आ तहस नहस कऽ देने छल। ई स्पष्ट नहि अछि जे अमेरिकी खुफिया एजेंसी संघर्षके तेजीसँ बढ़य आ सम्भवतः परमाणु आक्रमणके दिस इशारा केने छल। पाकिस्तान दिससँ कमसँ कम सार्वजनिक रूपसँ न्यूक्लियर शब्दक स्पष्ट संकेत तखन आयल जखन पाकिस्तानक स्थानीय मीडियाक अनुसार प्रधानमन्त्री शहबाज शरीफ नेशनल कमांड अथॉरिटीक बैसार बजौलनि। नेशनल कमांड अथॉरिटी एकटा छोट समूह अछि जे ई निर्णय लैत अछि जे परमाणु हथियारक उपयोग कोना आ कखन कयल जाय। वर्ष 2000मे स्थापित नेशनल कमांड अथॉरिटीक अध्यक्षता नाममात्र रूपसँ प्रधानमन्त्री करैत छथि। एकर एहिमे सरकारक वरिष्ठ मंत्री आ सैन्य प्रमुख सहभागी होइत अछि। मुदा वास्तवमे एहि ग्रुपक पाछाक असल शक्ति सेना प्रमुख जनरल सैयद असीम मुनीर छथि। ओना पाकिस्तानक रक्षा मंत्री ख्वाजा आसिफ एहि बातसँ अस्वीकार कयलनि अछि जे नेशनल कमांड अथॉरिटीक बैठक भेल छल। युद्धविरामक घोषणासँ पहिने शनिदिन पाकिस्तानी टेलीविजन पर बजैत ओ परमाणु विकल्पके स्वीकार कयलनि मुदा कहलनि हमरा सबके एहिसँ दूरक सम्भावनाके रूपमे देखबाक चाही। हम एहि पर चर्चा नहि करय चाहैत छी। एनवाईटीक अनुसार भारतक जवाबी आक्रमणक बाद अमेरिकाक रक्षा मंत्रालय पेंटागनमे उभरैत परिस्थिति पर चर्चा भेल आ शुक्रक भोर धरि व्हाइट हाउस स्पष्ट रूपसँ निर्णय लऽ लेलक जे किछु सार्वजनिक बयान आ इस्लामाबाद आ दिल्लीक अधिकारीके किछु कॉल पर्याप्त नहि अछि। एम्हर सऊदी अरब आ संयुक्त अरब अमीरातक हस्तक्षेपक कोनो असर नहि भेल छल। फॉक्स न्यूजक सङ्ग अपन साक्षात्कारक क्रममे वेंस ई सेहो कहलनि जे जखन दू परमाणु शक्ति अपनामे टकराओत तऽ हमरा सबके चिन्ता स्वाभाविक अछि। ओ आगाँ कहने छलथि, हम जे कऽ रहल छी ओ ई अछि जे देशके कनिक तनाव कम करऽके लेल प्रोत्साहित करी। घटनाक्रमसँ परिचित एक व्यक्ति जे एहि बारेमे सार्वजनिक रूपसँ बाजऽके लेल अधिकृत नहि छथि, हुनका अनुसार जे डी वेंसक एहि साक्षात्कारक बाद प्रशासनमे गम्भीर चिन्ता जन्म लऽ लेने छल आ संघर्ष नियंत्रणसँ बाहर भऽ सकैत छल। ओतहि सीएनएनक अनुसार ट्रंप प्रशासनक एकटा अधिकारी बतौलनि जे शुक्रक भोरमे अमेरिकाक खतरनाक खुफिया जानकारी मिलल छल। ओना एकरा संवेदनशीलताक कारण खुफिया जानकारीक प्रकृतिक खुलासा नहि कयल गेल अछि, मुदा रिपोर्टमे कहल गेल अछि ई शीर्ष अमेरिकी नेतृत्वकेँ तत्काल कार्रवाई करक लेल प्रेरित केलक। एहि काममे वेंस आ अंतरिम राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार आ विदेश मंत्री मार्को रूबिया आ व्हाइट हाउसक chief of staff Susie Wiles सहभागी रहथि। सीएनएनक अनुसार वेंस पीएम नरेंद्र मोदीकेँ फोन कऽ कऽ पहिने अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंपसँ जानकारी देलनि आ फोन कॉलक क्रममे वेंस पीएम के सप्ताहक अन्त धरि तनावमे नाटकीय वृद्धिक उच्च सम्भावनाक बारेमे चिन्ता व्यक्त कयलनि। अमेरिकाक कथित तौर पर मानल जाइत अछि परमाणु हथियारसँ लैस दुनू पड़ोसी देशक बीच संवाद नहि भऽ रहल अछि। एहि क्रममे अमेरिका बातचीत फेरसँ शुरू करबाबऽमे अपन भूमिका आवश्यक बुझल बुझलक। ई ई वेंसक लेल अचानक बदलावक संकेत अछि, जे पहिने कहने छल अमेरिका एहन युद्धमे शामिल नहि होयत जे मूल रूपसँ हमरा कोनो काज नहि आयत। ओना शनिदिनक वेंस पीएम नरेंद्र मोदीसँ पाकिस्तानसँ सीधे सम्पर्क करय आ तनाव कम करयके विकल्प पर विचार करय आग्रह कयने रहथि। मार्को रुबिया आ विदेश विभागक अन्य अधिकारी नया दिल्ली आ इस्लामाबादमे अपन समकक्षकेँ सेहो फोन कयलनि। ओना रिपोर्टमे कहल गेल अछि ट्रंप प्रशासन वार्ताक हिस्सा नहि छल। ओ भूमिका दुनू देशक बीच बातचीतक सुविधाजनक बनाबय धरि मात्र सीमित रहय। युद्ध रोकयके कारण अमेरिका होइक चाहे आणविक अड्डा पर भारत द्वारा आक्रमण केलाके बाद के स्थिति जे भेलै जे के की स्थिति भऽ सकै छलै संसारके लेल ताहिके कारणसँ सेहो रुकल हेतै। लेकिन एकटा मूल कारण छलै जाहिपर सेहो जोड़ऽ पड़तै जे भारत आ पाकिस्तान दुनू युद्ध करऽके आर्थिक रूपसँ अवस्थामे नहि छल। पाकिस्तानके तऽ ओहुना अर्थतन्त्र बहुत खराब छै। भारतो यदि ई लम्बा समय तक युद्धमे जैतै, हफ्ता 2 हफ्ता 4 हफ्ता धरि जैतै, तऽ एकरो आर्थिक अवस्था बहुत कमजोर भऽ जेतै। तैँ अमेरिका आगाँ बढ़लै आ भारत आ पाकिस्तान सेहो सोचलकै जे नहि, ई हितमे नहि अछि आ कोनो ने कोनो रूपसँ एकरा विराम करब दिस पहुँचलै।